दैबा, ओ दैबा, सूखल धरती, सूखल नदिया, सूखल खेत खलिहान। पूरा सूखा पड़ि गेल छै, पूरा जमीन पर पानि नहि आबि रहल छै, कतहु नहि पानि आबि रहल छै। की हेतै धरतीके? आदमी सब प्यासे, माल जाल प्यासे मरतै कि नहि मरतै? कतहु नहि पानि आबि रहल छै। भैया। हाँ, की भेल? आब हमरा से गाड़ी नहीं चलायल। की भऽ गेलौ? हमरा बहुत जोर से प्यास लागल है। हाँ? हमरा बहुत जोर से प्यास लागल। गाड़ी खड़ा कर, खड़ा कर। बैठ, बैठ, साइड में बैठ तो तू। हम देखै छियै कतौ पानि के व्यवस्था। बैठ, बैठ, साइड में बैठ। ओरिया के पानि लऽ कऽ आउ। ओरिया के बैठ, ओरिया के बैठ तू। अथी बोतल की केलहो? अरे डिक्की में तऽ देखियौ ने। लब निकाल तऽ निकाल। लिअ ने, हमरा उठल नहि हैत। दियौ पानि। की भऽ लऽ गेलौ? जल्दी। हैया, हैया, हम लबै छी, तुरंत पानि लऽ कऽ आबै छी। तू जे छै से साँस जे छै लैत रह आ जल्दी मुँहमे आबऽ। हाँ, एना एना करैत रह, एना एना। हम तुरंत लऽ कऽ आबै छी पानि। जल्दी आबऽ। हाँ, रुकल रहिअ, रुकल रहिअ। यो जामुन तोड़ो ने यो, हिलाओ ने यो। ये लग। जल्दी जल्दी यो, तोड़ो ने यो, तोड़ो यो जामुन। ए बुआ, बुआ, बौआ, कॉल है समय। ए, लोग पहिला मरे है, कॉल ला खोजै छियै? बौआ, वएह हाल हमर भाय प्यासे तरसि रहल ये, तऽ हम आन गाँव से एलहुँ हेँ बौआ। एगो आदमी हॉस्पिटल में कोनो ठा पता नहीं छै, पानि ले लिअ अभी। पानि के कारण बौआ। हाँ। की कहियो, पहिले ही आदमी सब पानि जे छै से एकदम बहा देलकै, तऽ बहा देलकै तऽ आब तऽ आदमी मरबे करतै ने। पताल पूरा सूखि गेल छै, गाँव गाँव पानि के बिना आदमी तरसै एगो छै। उपाय है, पोखरि वाला पानि पियऽ पड़त। कल सब नहि चले है बुआ। कतौ तऽ पोखरे वाला पानि? हाँ। कुछ करू बौआ, पोखरे वाला पानि नहि तऽ हमर भाय के गला सूखि जायत, कुछ भऽ जेतै। हमरा पोखरे देखा दिअ, कतऽ है? एना कऽ चलि जायब। हाँ। आया मोड़ि कऽ आ सीधे ओतऽ पोखरि। ज्यादा दूर छै बुआ? हाँ, तऽ 10 मिनट टाइम लागत। 10 मिनट? हाँ। तऽ पोखरि के पानि भरि लिअ हम। हाँ। कल के कोनो दुआरा नहि? नहि, कोइ दुआरा। तऽ हम आनि लै छी, आनि लै छी। बाप रे बाप! आइयो कल तऽ छै हैया। ओ लड़का हमरा ठकि लेलक, कहैया कलमे पानिए नहि छै। देखिए कहूँ चला कऽ कहलक कले नहि छै, कले नहि छै, पोखरिके पानि भरऽ पर। कल तऽ मिल गेल। आ रे बा, आब हमर भाइके जान बचत। हमरा भरऽ दिअ। अरे बा, ई की भऽ गेलै? हँ, कले नहि चलै छै। बाप रे बाप! आब तऽ हमरा ओहि लड़काके बात तऽ जायज भऽ गेलै। हमरा पोखरेके पानि लेबऽ पड़त, कल तऽ चलबे नहि करै छै। बाप रे बाप, कतऽ भरू हम? की करू? भरि लै छी घाटे पर पोखरिके पानि। पानि नहि तऽ बाप रे बाप, हमर भाइके साँस घीच कऽ रुकि गेल पानिके कारण। बाप रे बाप, कोन गाँवमे चलि एलहुँ यौ? कतऽ चलि एलहुँ? हँ, आब जे छै केनाहितो कोनो तरहसँ राहत मिलतै ने। अरे बाप रे बाप, कतेक जल्दीमे छी, गिरियो पड़ल। क्यों भैया, की भेल यौ? ए, तबियत खराब हो गेल, प्यास लागि गेल। हमर भाई गेलै पानि ला से कतऽ रहि गेलै नहि पता। पोखरि गेल छलै, हमरा से पूछने छलै, पोखरि गेल रहै। अहाँ सब मिलल छलै? हाँ। तऽ अबिते ने की कहलक? गेलै पोखरि, आधा घंटा टाइम लगतै। कतऽ छै यौ? पानि नहि मिले कतऽ की? 75 किलो दूर छै। 75 किलोमीटर? हाँ। तऽ अहाँ सब ओतेके बासी छियै? हाँ। अहाँ सब पानि ओते से आनै छियै उघि कऽ? हम तऽ पोखरि गामके पानि पियै छियै। पोखरिके? हाँ। पोखरि के आनै गेलै पानि? हाँ। अच्छा, आनऽ दियौ, प्यास काफी लागि गेल, आबऽ दियौ कनि भाई। कतऽ से एलियै यऽ? हम तऽ कटिहारी से एलियै। ओ किया? भाय! कतऽ जाइ छलियै? भाय, लऽ कऽ एलहुँ, लऽ कऽ एलहुँ। बौआ, तू सब? हाँ। लाउ। तोरे बात सही निकलल, एगो लाउ। कलो मिलल। है पहले मुँह मुँह धोआ, मुँह धोआ, मुँह धोआ हाथसँ। तब लब ने करके हमरा मुँह धो, मुँह धोआ। बैठ कऽ, बैठ कऽ, बैठ, बैठ, जल्दी जल्दी पिया, पिया पानि। की कहिया, लोक सब एतेक पानि के बर्बादी कऽ देने छै से पानि के एतेक अकाली पड़ि गेल छै से पानि कतौ नहि मिलै छलै। कनि अहूँ पी लिअ। बुझलक? हम जाइके पीलहुँ हैं, हम पीलहुँ हैं। अहाँ हम सब ओते पियौ? पीलहुँ नहि, हैं। नहि, हम सब पीबै। हम ठीक छै। पीलहुँ हैं ओते, बुझलक? हाँ। एतेक पानि जे यूज कऽ लेलकै या लोक सब, अकाली पड़ि गेल छै से पानि चलबे नहि करे पृथ्वीमे। कोनो कल नहि चलै छै कोनो। इएह बौआ सब कहलक जे कल तऽ मिलत भाईजी, लेकिन पानि नहि मिलत। एगो कल मिलल हमरा स्थान पर, जाके देखलियै एतेक हैंडल चलेलियै नहि मिलल पानि। लास्ट में बच्चा पहिले चलते मरि गेलैया। हाँ? बच्चा की बात कर छौ बुआ? हाँ, काल्हि भेलैया। काल्हि भेलिया का? हाँ। बाप रे बाप, भगवान छ तू सब, तू सब बच्चा के रूप भगवान छ। हमरा भाय के बचा लेलक तऽ हमरा भाइयो के वएह हालत होइवला छलै पानि के कारण। पोखरे के पानि देखेला, लेकिन देखेला भगवान के रूप छ तू सब बच्चा, भगवान के रूप छ। तऽ भाय हमर ठीक है। भाय केहन लगैया आब अहाँके? ठीक छै आब। जाइ छी हम। पानि तानि पीला के बाद केहन लगैया? आब ठीक बुझाइया। जाइ छी हम। जइह ना, जइह ना, हमहूँ सब चलिए जायब कि रुक थोड़बे हटते। आब हमहूँ सब अपन गाँव तरफ चलि जायब, तहूँ अपन चलि जइह। हम सब नहाय लागल कनी। आँय? नहाय नहीं लागल। भाई। हाँ। ठीक छै, ठीक छै, बैठ बैठ। कतऽ से की कर आँय? कतऽ से? लोकहा लोकी खटौना। कथी करै छियै तऽ? बाप रे पूछ मत, हमरा गाँव में जे छै से खाली खटौना खटौना, मतलब खटैत रह खटैत रह, खाइके टाइमे नहि, ततेक हमर गाँव उपजाउ छै, ताहि दुआरे नाम छै लोकहा लोकी खटौना। यौ अहूँ सबके गाँवमे रौदा सब है? रौदी तऽ हमरा सबके गाममे छेबे कर, अहाँ सबके गाममे से देख रहल अछि। पूरा गाय माल सब मरि रहल छै। एहन हालत भऽ गेल छै? हाँ। अच्छा। पानि के बिना बौआ हाँ हाँ हाँ। कोनो पोखरि झाँखरिमे पानि नहि ओहो है। एकेगो पोखरि है, ओ एकलौता पोखरि है। देखियौ बौआ, एना जेना अहाँ गाँवमे भेल यै तेना हमरो गाँवमे छै, लेकिन एतेक नहि छै। पोखरि झाँखरिमे कनि तऽ पानि छै, बुझलियै? अहाँ गाँवमे तऽ हम देखलहुँ हेँ जे 10-15 टा कल पर हम बौआ गेलहुँ हेँ, कोनो कल नहि चलैया। आ एगो पोखरोमे देखलहुँ हेँ तऽ भरि घुटना पानि यऽ, एहिसँ ज्यादा नहि यऽ। लेकिन हमरा गाँवमे एतेक सूखल नहि छै पोखरि, तैयो कमर भरि पानि छै, बुझलियै? अच्छा तऽ बौआ, हमरा आरके दूर जेबाके, फेर घरो जेबाके, आपस चलै छी। जाइ छी तऽ अहूँ सब जाउ। ठीक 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 बौआ, चलै छी। अहाँके अहाँ पानि पीलहुँ पेट के बहुत खतम। हे बुआ, बहुत धन्यवाद अहाँ दुनू के, बहुत बहुत धन्यवाद। एकदम भगवान के रूप छी दुनू, बहुत अहाँ बहुत दुनू के धन्यवाद। पेट के कसम छै, आब हम फेर आयब आ फेर अहाँ पानि पियाब। हमर गाँवमे अहाँ कतौ मिलत। चलै छी तऽ? ठीक छै, ठीक। चल भैया। हाँ हाँ, चल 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 चलू। बैठू। हाँ हाँ, बैठू। अरे ठीक छै। हाँ हाँ, मिला लिअ। हाँ, चलै छी मिला। तऽ फेर मिलब फेर कभी एहि रास्ता दऽ कऽ गुजरब तऽ जरूर याद करब। हम सब मिथिलावासीके प्रणाम करै छी। और आइ जे हम वीडियो बनेलहुँ हेँ से पानि पर वीडियो बनेलहुँ हेँ। अगर पानि अगर पहिलेसँ ही बचेने रहितियै, एना जे नहि बढ़ेने रहितियै आ बचेने रहितियै, तऽ आइ पानिके ई कारण नहि अबितै। एहि लऽ कऽ कि पानि बचाउ, अपन जीवन बचाउ। पानि बचत तऽ जीवन बचत, नहि तऽ पानिके कारण बहुत जीवन उदास भऽ जायत। लाइक करब, सब्सक्राइब करब आ कमेंटमे जरूर लिखब जे अहाँके वीडियो बहुत सुन्दर बनैया। जय मिथिला, जय मैथिली।